नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा आ एखन हमसब बातचीत कऽ रहल छी। चारिटा हमरा सब लग पूर्व दूटा माननीय छथि, दूटा प्रदेश सभा सांसद छथि आ दूटा पुरान छथिन, तऽ हुनका सबके बीचके पुरान आ नया बीचके अनुभव पर हमसब चर्चा कऽ रहल छी। सबसँ पहिने एहिठाम अहाँके रमिता प्रधान जीके हम कहै छी, चूँकि ओ उपमेयर सेहो रहल छथिन, एखनके सांसदमे हुनकर अनुभव केहन छै? नमस्कार। अभीके मतलब एहिसँ पहिले भी हम उपमेयर भऽ के 5 साल जनताके सेवा कयने छी आओर अभी हम प्रदेश सभा सदस्यमे मतलब छी। तऽ एहिसँ पहिले एगो नगर पालिका स्तर करी तऽ बुझाइ हरेक हम जनताके घरेमे छी आओर घरमे जाके हरेक सुख दुखमे मतलब सङ्गे छी तेना बुझाइ छी। लेकिन एहि लए मन जब प्रदेशमे जे हम अयली तऽ एहि लऽ के अनुभव, ओना तऽ प्रदेशमे कहै छथिन कि सांसदके काम छै कानून बनाबऽके, एन बनाबऽके, तऽ ओहिसँ मतलब विकासके माध्यमसँ हल्का दूरी जाके आओर जनताके मतलब ओते मतलब उपमेयरमे जेना रही तेना नजदीक नहि बुझाइ छै। लेकिन एहि लमनके प्रदेशके एकटा अनुभव कि नगरपालिका स्तरमे रहै तऽ कोनो चीज एगो नगरपालिका स्तरसँ मतलब जनता से जाइ हमरा एहि लमन खालटो से हमरा माटि पूरि दिअ, ई चीज मतलब हरेक चीज जेहने कहैत हेतै तुरन्त सेवा दिअ सकी। मने डे टू डे के काज एहिमे नहि बुझा रहल अछि। एहिमे डे टू डेट के काज नहि बुझा, मतलब जोन चीज जनताके जेना आवश्यकता छै, आवश्यकता अनुसार हुनका सबके हम जल्दिए तुरन्ते कर देबै, से एकटा मतलब बहुत फरक बुझाइ छै प्रदेश सांसदके अनुभवमे एकटा ई। आ भाग्यश्री जी हमरा सब लग छै, भाग्यश्री चौधरी, अहाँ तऽ पत्रकारोके समस्या ओहि दिन उठेने रही, हम देखने रही। अहाँ कते समस्या संसदमे उठा रहल छी? समस्या लगभग जे जे हमरा सबके क्षेत्रसँ जे आबै छै आ चाहे जल डूबल जे समस्या सब जे देखै छी से लगभग हम उठाबे रहल छी। केहन केहन समस्या सब उठबै छी? जेना पत्रकार सबके समस्या, दलित सबके, जनजाति सबके, जेना गाम घरमे जे अपना सबके सड़क ढलान चाहे बाटो घाटोके आबैके क्रममे देखियौ हमरा सबके सिरहा जिला मिर्चिया पालिकामे जे आबै जे छियै तऽ ई कथी कहै छै ई जे अपना सबके जे ठीका लगैत छै ने महेंद्र राजमार्ग, आब महेंद्र राजमार्ग पूर्व पश्चिम राजमार्ग, पूर्व पश्चिम राजमार्ग, ओहि अन्तर्गत हमरा सबके बहुते झेलऽ पड़ै छै कि ठीका लगलाके बावजूदो भी ओ काम सब जल्दी नहि होइ छै। ताहि दुआरे आबत जाबतमे सर्वसाधारण लगायत हमरा सबके तऽ समस्या हेबे करै छै, आरो रहि गेलै सर्वसाधारण सबके बेसी झेलऽ पड़ै छै। मने मूल समस्या सब उठबै छियै। हमरा सब लग चमेली दास जी छथि। चमेली जी, अहाँ तऽ एकटा सामान्य परिवारसँ आयल व्यक्ति, अहाँके जखन विश्वास रहै जे सांसद भऽ जेबै से, चूँकि नाम तऽ बहुतेके रखै छै, एहिमे तऽ लेनी देनीके बात सब सेहो होइत रहै छै। जी धन्यवाद। हमरा सबके हमसब तऽ सामान्य परिवारमे एकटा दलित समुदायके सेहो छियै। विश्वास तऽ रहै, खटैत रहियै पार्टीमे, मधेश आन्दोलनसँ खास कऽ कऽ हम राजनीति करै छी, तऽ मधेश आन्दोलनमे ओना हमर नाम 2 बेर संविधानो सभामे गेलै, लेकिन फर्स्टो बेरमे हमरा नाम रहै, माला फूल पेढ़ा कऽ फेर बादमे रमणी रामजीके नाम भऽ गेलै। तमलोपामे हम ओहि टाइममे रहियै, ओना फर्स्टमे रहियै फर्मेमे, लेकिन पार्टी जे किछु अथी भेलै राम कुमार शर्मा जी सब, तऽ हमसब ओहिमे कनि डाइवर्ट भऽ गेलियै। संजय टकला जीके टिकट एहिठाम भेट गेलै, हमरा सबके कोनो खोज पुछारी नहि, संघर्ष हमसब बहुत केने रहियै। तऽ ओहि टाइममे एना भेलै तऽ हमसब ओहि पार्टीमे चलि गेलियै। ओहि पार्टीमे सब कार्यकारिणी समितिसँ निर्णय भेलै हमरा सबके से भऽ गेलै चमेली देवी दासके मतलब बधाई उधाई, किशुन जी जीविते रहथिन तहिया ओहि टाइममे। बादमे ओसब हमरा कहलखिन से ठीके छै, हमरा सबके खुशी एकटा ई चीज भेल कोनो दलित समुदायके देलकै, तऽ कोनो तेहन रुस्सा रुस्सी एता ओती हमसब नहि केलियै, ओहिठामसँ चलि एलियै। बादमे अरविन्द जीके भेलखिन, हुनका भेलाके बाद हमरा सबके क्षेत्रमे एकटा भेलै से हमसब एकटा सफी गेली। ओना जनता कार्यकर्ता सब बहुत हमरा सबके विरोध करै कि एते मारि खेली, एते गारि सुनली, अहाँके नहि भेल, नहि भेल। अच्छा, जखन अहाँके भऽ गेल, भऽ गेलाके बाद संसदमे कते बात अहाँके उठे, अहाँके बात कते सुनवाइ होइ? जेना एना छै, अब सदनमे तऽ सब बात सुनवाइए भेलै, लेकिन अधिकांश बात हम खास कऽ कऽ सदनमे प्रवेश केली तऽ हरेक मीटिंगमे सुन्दर दाइ छथिन, हुनका थाह छै, ओ पूर्व प्रदेश सभा छथिन, तऽ ओहि टाइममे हमसब खास कऽ कऽ विशेष कहियै कि दलितके हरेक निकायमे पहुँच होइके चाही। ताहि लए हम दलित कोटासँ आयल रहियै, तऽ दलित समुदायके, मधेशीके, महिलाके अहाँके हरेक निकायमे पहुँच होइ, महिलाके जनसंख्याके आधारपर कानून बनै, दलितके जनसंख्याके आधारपर कानून बनै, मधेशीके बनै, आ अन्य समुदाय सब जे छै थारू, दोनबार, अन्य भी समुदाय सब छै, हुनको सबके क्लस्टर अधिकारके बातके लऽ कऽ अहाँ सब आवाज उठबियै आ ओहिके हिसाबसँ कानूनो बनल रहै, सएह ने? जाहिठाम सुन्दर सुन्दर विश्वकर्मा जी छथि। सुन्दर जी, हामी नेपालीमा पनि कुरा गर्न सक्छौँ, हाम्रो त सबै ठिक छ, ठिक छ। तर तपाईँलाई त मैले मैथिलीमा पनि बोलेको अलिअलि सुनेको थिएँ। जे होस्, तपाईँ चाहिँ एउटा बुद्धिजीवी पनि अनि सांसद भइसकेका, दुइटै संसदहरूको तुलना गर्दाखेरि, किन म हेरिरहेको छु सिआइसीको कार्यक्रममा कयौँचोटि एउटा प्रशिक्षक रूपमा पनि आउनुभएको थियो, तपाईँको दुइटैको अहिले वाच गरेर बस्दाखेरि कस्तो लागिरहेछ? संसदमा बस्दाखेरि तपाईँ तुलना गर्दाखेरि के भन्नुहुन्छ? धन्यवाद यहाँको सञ्चार माध्यमलाई। विगतको संसद चाहिँ के थियो भने नयाँ थियो, केही चुनौतीहरू थियो र प्रदेशको अभ्यास नयाँ थियो र त्यतिखेर निकै सकारात्मक कामहरू भए। 55वटा विधेयक बन्यो, त्यसपछि प्रदेशको नामाकरण भयो, राजधानीको निर्णय भयो, त्यसपछि थुप्रै सञ्चालन सम्बन्धी नियम कानुनहरू बने, नयाँ संरचनाहरू बन्यो र प्रदेश सभा अगाडि बढ्यो। र त्यतिखेरको चाहिँ केही कमजोरी पक्ष भनेको मन्त्रालयमा चाहिँ महिला सहभागिता नहुनु, त्यसपछि सभापतिहरूमा नहुनु र अहिलेको संसदमा तुलना गर्दा के हो भने अहिले त्यो कमी कमजोरीहरू यता सच्याइएको छ। अहिले महिलाहरू 4 जना सभापति हुनुभएको छ, यो धेरै ठुलो उपलब्धि हो। त्यसै गरी मन्त्रीमण्डलमा पनि महिलाहरूको सहभागिता भएको छ। यसले के देखिन्छ भने विगतको संसदमा हामी नयाँ थियौँ तर धेरै सकारात्मक कामहरू बन्यो, दलित सशक्तिकरण ऐनहरू बन्यो र त्यतिखेर चाहिँ मन्त्रीमण्डलमा समावेश नगरिनु, सभापतिहरू नबनाउनु केही कमजोरी देखियो। त्यसलाई अहिलेको संसदले पुरा गरेर अगाडि बढेको छ। त्यसकारण दुइटैका सकारात्मक पक्षहरू छन्, केही कमजोरीहरू छन् र तुलनात्मक रूपमा दुइटै कार्यकाल सकारात्मक रूपले अगाडि बढेको देख्छु म। तर जनताका दृष्टिले त त्यति राम्रो काम त भइरहेको छैन। होइन, संसद भनेको त प्रदेश सरकारको कुरा गरेको। प्रदेश सभा भनेको नियम कानुन बनाउने हो, कार्यान्वयन गर्ने काम सरकारको हो। अब सरकारले ती ऐन कानुनहरूलाई लागू गरेर केही नयाँपन दिनुपर्ने, जनतालाई राहत दिनुपर्ने, जनताको जीवनसँग जोडिने विकास निर्माणको कामहरूलाई अगाडि बढाउने कुरोमा अलिकति कमी कमजोरी देखिन्छ। त्यसलाई चाहिँ अहिलेको सरकारले बेलैमा सोचोस् र अगाडि बढोस् भन्ने चाहन्छु। एहिठाम अहाँके चमेली दास जीसँ सेहो हमसब बात केबे केलहुँ, लेकिन रमिता प्रधान जी, अहाँ जखन सांसद बनलियै तऽ बुझाइ जे किछु करबै से रहै कि अहिना रहै? अहाँ पहिनहेसँ बुझियै जे सांसदमे गेलाके बाद बस संसदमे आउ, बैसू, जाउ, इएह रहै? जनताके मूल सरोकार जे छै, जे रूपसँ उठक चाही, सांसद सबके अधिकार या की बुझा रहल अइ? देखियौ, हम सांसदमे अयलियै तऽ सबसँ पहिले हमरा बुझाइ कि एहि मन जते चीज छै ने, सब चीज हम कऽ लेबै। जते जनताके असुविधा छै, मतलब जते विकास हो चाही, कोन चीजसँ जनताके मतलब विकास होतै, से सब चीज कऽ लेबै, एकटा तै उमङ्गसँ एलियै। लेकिन अपना सबके एहि मन देखल जाइ छै राजनीतिकमे राजनीतिके लागि मात्रै राजनीति करै छै, पदके लागि मात्रै राजनीति करै छै और कुर्सीके लागि मात्रै राजनीति करै छै। से चीज भी अपना देशमे देखाइ दै छै। ताहि लेल एगो व्यक्ति जेना हम चाहलियै कि नहि, हम जनताके हरेक समस्याके समाधान करबै, एगो व्यक्तिके मात्रै चाहलासँ किछु नहि हो सकै छै। मने पार्टीके चाह पड़लै, पार्टीके चाह पड़लै तऽ सरकारके चाह पड़लै, सरकारके चाह पड़लै, मने सब जनताके सिस्टममे आबऽ पड़लै। चूँकि इको सिस्टमे बिगड़ि गेल छै, से कहऽ चाहै छी अहाँ? एकदम सिस्टम और मतलब हरेक, की कहै छै, हरेक समस्याके समाधानके लेल हरेक कानून होइ छै। सब चीज जे कानून या तऽ जनताके हितमे लागी, दलितके हितमे लागी, हरेक समुदायके हितके लागि कानून बनाबे पड़ै छै। लेकिन अपना सबके देशमे कानून भए छै, एगो लक्ष्मण रेखाके लकीर न भए छै, जे बनि गेलै तऽ ओ न मिटाइवला छै। तेहन मतलब अवस्था अनुसार व्यवस्था परिवर्तन। अहाँ कहै छलियै जे हम कनिके काल पहिने किछु व्यक्ति सबसँ अपने बात कऽ रहल छलियै तऽ ओहिमे अपने कहै छलियै कि जे हम 15-20 दिनके लेल वर्षमे एक बेर तीर्थमे जाइ छी, सीमावर्ती एरिया वगैरह सबमे भारत दिस जाइ छियै। ओहिठामके परिवर्तन आ एहिठामके परिवर्तन केहन बुझा रहल अइ? परिवर्तन सही दिशामे अपनो सबके जा रहल छै? चूँकि अपने सब तऽ 50 वर्ष, 60 वर्ष ओकरा सबसँ पाछू छियै प्रजातांत्रिक हिसाबसँ, ओकरा सब सब सङ्गे अपने सब पछुआ रहल छियै कि कोनो तेहन नहि बुझा रहल? देखियौ, हम तीर्थमे जाइ छी। एकदम बढ़िआँ क्वेश्चन कैलियै। हम कतहु तीर्थमे जाइ छी आ घूमे धाम जाइ छी आ टूरमे जाइ छियै तऽ मात्रे टूरमे एन्जॉय करै लोक जाइ छी। लेकिन हमर अपन व्यक्तिगत अनुभव है, हम जहाँ जाइ छी ने तहाँ एहि जगह कथी विकास भेल छै और एहि लमन से हम की चीज ले जायब अपना देशमे, अपना ठाउँमे, अपना जगह पर, अपना गाँवमे, अपना समाजमे, तऽ हम कुछ प्रगति करि सकी। हम अधिकांश हम उएह चीज देखै छी। आदमी सबके देखैत अभी कतहु तीर्थमे जाइ छी तऽ गेल फोटो खिचेलक, सेल्फी हालक, हम फल्लाँ जगह आयल छी, लेकिन हमर मनसाय कतहु ओहन नहि रहै छै। ओहो रहै हरेक छै, जगह से। लेकिन ओकर सब देखै छी, लेकिन ओतऽसँ अयलाके बाद ओहि बात कतऽ रखै छियै? एकदम जस जेना हम कहै छी, हम अपना गाँवमे कहै छी जे हम उप प्रमुख एहिसँ पहिले रहली तऽ हरेक जगह जेना पहिले अपना सबके जनकपुरमे अन्दर पाइप लाइनिंग होके हरेक घरके पानी होके बाहर निकलिके काम काज भेल रहै ने, हम उप प्रमुख भेली जे अधिकांश 5 सालमे हमर जते विकासके योजना भेलै हमर ओहि सिस्टमसँ भेलै। मतलब कुछ परिवर्तन करी। गाँवमे खालटो खदिया खनिके कलके पानी रखैत रहली। ई बात संसदमे नहि उठबै छियै, सरकारके नहि कहै छियै जे एकदम? हाँ, देखियौ, हमर संसदमे हरेक ठाउँ से जनताके कथीके समस्या छै और हमरा सबके अभी कथीके आवश्यकता छै। हमर एक गो लक्ष्य छै, अवस्था अनुसार व्यवस्था परिवर्तन। जब तक हमसब अवस्था अनुसार व्यवस्था नहि परिवर्तन करबै तऽ हमसब विकासके कल्पना नहि करै छी। एक दोसर बात की छै, एगो औरो हमर लक्ष्य कि हमरा सबके समाजमे अभी शिक्षाके अभाव से कहियौ या तऽ संस्कारके अभाव से कहियौ या बुद्धि विचारके अभाव से कहियौ, चाहे जे लियौ, एगो मतलब नकारात्मक गतिविधि घटनाके मार्फत से जा रहल छी। हमर मुख्य एकटा लक्ष्य हमरा बुझाइए पटक पटक हम हाउसमे भी हम उठेने छियै कि अभी जे हमरा सबके समाजमे जे एगो घटना बढ़ि रहल छै तीव्र रूपसँ, या तऽ हमरा सबके युवा सबके होइ लतमे पड़िके होइ, या तऽ महिला सबके होइ, महिला सबके ऊपर अत्याचार होइ, या तऽ महिला सब पुरुषके ऊपर अत्याचार करै। ई नैतिक शिक्षाके अभाव भऽ रहल छै कि मने की अहाँ कह जाइ छियै, नैतिक शिक्षासँ जुड़िके बात भऽ रहल छै कि अपराधी मनोवृत्ति समाजमे बढ़ि रहल छै? एहिमे दू गो चीज है, एगो नैतिक शिक्षा भी है और एगो राजनीतिक। हम राजनीतिक भी एहिमे मानै छी। राजनीतिक हम केना अगाडि बढ़ब कहिके एगो राजनीतिकमे भी जुड़ल छी। अपने अगाडि बढ़ि गेल तऽ अपनेके डाउन करैके कारण प्रतिस्पर्धाके लड़ाइ नहि कऽ के प्रतिशोध, और प्रतिशोधके लऽ के सचमे हमरा समाजमे जे घटनामे पड़ल छी, जे पीड़ित व्यक्ति छै ओ न्याय नहि पाबि रहल है, ओकर कारण एगो अनुसन्धानके कमजोरी। और अनुसन्धानके कमजोरी हम एहि लए मन बुझै छी, अनुसन्धान प्रहरी अनुसन्धान कहि रहल छै, प्रहरी अनुसन्धान हो, यदि सत्य तथ्य घटना बाहर हो जाए तऽ क्राइम ऑलरेडी घटि जेतै। घटि जेतै। भाग्यश्री जी, अहाँके उमेरसँ तऽ हमरा बुझाइए जे 30-35 के छलै हँ उमेर। जी, 30 31। 30। 30 कटि गेलै, 31 आब। 31 मे प्रवेश। यहाँ जे प्रवेश केने छली सांसदमे तऽ 29 छलै हँ। जी। कहियो जीवनमे सोचने रहियै जे सांसद बनब, नेता बनब, अपनेके लोक माननीय कहि कऽ कहत से? सोचने तऽ नहि रहियै, रहि गेलै जे जनताके जे देखै छलियै समस्या तऽ ओहिके लऽ कऽ हम सोचलियै कि नहि, ई समस्या जनताके समस्या एक एगो राजनीति करबै आ राजनीतिसँ जे छनौट भेबै, जनप्रतिनिधि हेबै तऽ मात्रे जनताके समस्या हल भऽ सकै। अच्छा, जखन बच्चामे स्कूलमे पढ़ैत रहियै तऽ की बनऽके सोचने रहियै? तहिया तऽ हमर एम छलै कि स्टाफ नर्स बनी। जी। रहि गेलै शादी भेलाके बाद हमर हसबैंड तऽ पूरा फुल रूपसँ फुल टाइमर राजनीतिमे, ताहिके कारणसँ राजनीतिमे हमरो लगाव बढ़लै। अच्छा, राजनीतिमे लगाव बढ़लै। की बुझाइए जे राजनीतिमे अयलाके बाद फायदा बुझा रहल छै कि कोनो खासे नहि अइ? सिरहासँ अयली, मिरचैयासँ अयली, सांसदमे गेली, जे किछु बाजि लेली, फेर चलि गेली। अपना मनके मुताबिक यदि टोलमे यदि एकटा सड़को बनाबऽके लेल जे छै से वार्डे अध्यक्षके सिफारिश करऽ पड़ै छै सांसद जीके। पहिले तऽ कनि मनि बजटो छलैए, ओहो एखन हटि गेल छै। की कहबै? जी, हमरा तऽ सांसदमे अयलासँ आब जे कुछ कहियौ फायदा बुझा रहल अच्छा, छै। फायदा उएह बुझा। कहलिन जनप्रतिनिधिके नाते से जे समस्या सब अपना सबके क्षेत्रमे कहियौ, देशमे कहियौ, जे वार्ड समाजमे कहियौ, जे देखै छलै तऽ एके गो विकल्प ओहिके छै कि जनप्रतिनिधि भऽ के छनौट भऽ के जेबै तऽ मात्र ई काम सब करि सकबै से सब। सुन्दर दीक्षित जी, के घाटा नफाका कुराहरू चाहिँ मान्छेहरू अब गर्न थालेका छन्? हजुर, हजुर। यो नबन्दाखेरि धेरै कमाउँथ्यो, अब कि यिनीहरू ट्यालेन्ट महिलाहरू छन्, यस्ता कुराहरू पनि आउन थालेका छन्। किनकि व्यवसाय गरेको भए राम्रो हुन्थ्यो। अहिले त सांसदमा जान्छन्, भाषण गर्छन्, भयो। त्यसबाहेकको त उहाँ भन्नुहुन्छ कि उपमेयर हुँदाखेरि नै बढी चाहिँ जनतालाई मैले काम गर्न सक्थ्यौँ या गरिरहेको थियौँ। यसको कुरा यस्तो हो, मेयर उपमेयर भनेको चाहिँ कार्यकारी पद हो। हामीले के बुझ्छौँ भने माननीय सांसद भनेको कानुन बनाउने विधायक भन्छौँ नि हामी, कानुन बनाउने पद हो र राजनीति भनेको सेवा भावले गर्ने हो। घाटा नाफाको कुरो गर्ने हो भने त व्यापार गर्नु पर्यो, व्यवसाय गर्नु पर्यो, बिजनेस गर्नु पर्यो। राजनीति भनेको सेवाको हिसाबले गर्ने हो, त्यहाँ घाटा र नाफा भन्ने कुरो हुँदैन। यो खास गरी जनताको सेवा, देशको विकासको लागि गर्ने भावनाले गरेपछि त्यो कुनै चिन्ता हुँदैन कि म घाटामा छु कि नाफामा छु। अर्को कुरा, राज्यले केही न केही चल्ने कुरा सुविधा दिएकै हुन्छ कानुन अनुसार। त्यसकारण राजनीतिलाई हामीले सेवाकै भावनाले गर्नुपर्छ भन्ने मेरो बुझाइ छ। तर एउटा सांसदले त तपाईँलाई सोधेको थियो नि कि यहाँ त खास गरेर नगर सम्मेलन हुन्छ, हामीलाई बोलाउँदैनन्। हाम्रो त उहाँहरूलाई त अधिकार त दिनु पर्यो नि सांसदलाई। स्थानीय पालिकाहरूले भ्यालु नै गर्दैन, अनि कसरी चाहिँ आफ्नो कुराहरू, आफ्ना जनताका कुराहरूले सांसदले कसरी उठाउँछ त? फेरि कसरी जिताउँछ? यत्रो खर्च हुन्छ, यत्रो के के हुन्छन्। होइन, यसो छ, यसमा के छ भने विगतमा सङ्घीय संसद र प्रदेश सभालाई पनि राज्यले अथवा सरकारले बजेट दिने व्यवस्था गरेको थियो। निर्वाचन क्षेत्र विकास कार्यक्रम, संसदीय क्षेत्र विकास कार्यक्रम भनेर दिने व्यवस्था गर्यो। यो अदालतमा मुद्दा परेको छ, यो मुद्दाको किनारा लागिसकेको छैन। र अर्को कुरो के हो भने सांसदले आफ्नो एक्टिभ भूमिका खेलेर सरकार आफ्नो क्षेत्रका समस्याहरू सरकारको बजेटमा राख्न सक्छ। यो दुईटा कुरा हो। कसरी राख्छ? त्यो मन्त्रीले त कुरै मान्दैन नि। होइन, त्यो सिस्टममा हाल्नुपर्छ। मन्त्रीलाई कुरा मनाउने त दल छ, दलको नेता छ। आखिर बजेट पारित गर्ने बेलामा सबैको सहयोग चाहिन्छ। त्यस कारण यो राजनीतिक संस्कार भयो भने आखिर मन्त्री भनेको सबै क्षेत्रको हुन्छ, आफ्नै क्षेत्रको आफ्नै जिल्लाको हुँदैन। तर हाम्रो नेपालमा छ त्यो प्र्याक्टिकली के भन्नु, एक किसिमको विकृति देखियो। मन्त्रीहरू चाहिँ आफ्नो क्षेत्रको मन्त्री भइदिने कतिपय अवस्थामा देखिन्छ। तर यो बिस्तारै यसमा पनि नयाँ किसिमबाट सबै क्षेत्रलाई संशोधन सम्बोधन गर्ने किसिमको कुरो आइरहेछ। अहिले नै सङ्घीय संसदमा प्रत्येक मान्यले यति बराबरको चाहिँ बजेट आफ्नो निर्वाचन क्षेत्रमा हाल्ने भन्ने नीति बनाउँदैछन्। यसले यो तरिकाले गयो भने यो समस्या पनि हल हुन्छ। तपाईँ चाहिँ सचेतक हुनुहुन्थ्यो पार्टीको। हजुर हजुर। तपाईँले चाहिँ कतिको यस्ता कुराहरू बजेटमा आफ्नो क्षेत्रको लागि राख्न सक्नुभयो? अब यसमा के हुन्छ भने हामीले जुन मान्यले बढी अलि लबिङ गर्यो, बढी चासो राख्यो, त्यो समस्यालाई उठायो अनि मेहनत गर्यो, उसको बजेट पर्न सक्छ। अर्को कुरो, मन्त्रालयमा हामी यहाँ हुँदा त के नीति बनाउँथ्यौँ भने सबै वार्ता गर्थ्यौँ, सरकारसँग छलफल गर्थ्यौँ र के भन्थ्यौँ भने आखिर तपाईँ सफल मुख्यमन्त्री कसरी बन्नुहुन्छ, सबै क्षेत्रको विकास भयो भने न तपाईँ सफल बन्नुहुन्छ भन्ने हिसाबले हामीले त्यो किसिमको छलफल वार्ता गरेर सकभर सबैलाई सबै मान्यजीहरूको चाहिँ सम्बोधन होस् भन्ने चाहन्थ्यौँ। हामीले प्रमुख सचेतक र दलको नेताका हिसाबले छुट्टै लबिङ गर्दैनथ्यौँ। चमेलीजी, अहाँ जे छली, अहाँके त 5 वर्ष अहाँ जखन सांसद रहली त अहीँके सरकार छलै, ओहिसँ अहाँके क्षेत्रमे फायदा भेलै कि खासे केना अनुभव की कहिए? एना छै, फायदा त भेलै, विकासोके काज सब भेलै, नहि भेलै से बात नहि छै। फायदा ओहिमे कथी हेतै, जनताके काज भेलै, विकासके काज भेलै। जे हमसब जे मुद्दा हमरा सबके एकटा आन्दोलनेमे अयली, हमसब मधेश आन्दोलनमे, तऽ हमरा सबके सहयोगके भावनासँ अयली कि राजनीतिमे फायदा नहि होइ छै, राजनीतिमे जनताके काज भऽ गेलै उहे एकटा बड़का फायदा भेलै। अब सब रङ्गके लोक है राजनीतिमे, व्यापारियो छै आ राजनीतिमे दलालो छै आ राजनीतिमे नीको लोक छै। तऽ नीक लोकके कनि दिक्कत होइ छै, बहुत दिक्कत होइ छै, कनि नहि कनि बेसिए दिक्कत होइ छै। लेकिन किछु ने किछु नीको लोक चाही, कैला तऽ सब गोटा ओहने भऽ जेतै, फायदे खोजतै तऽ फेर जनताके, हमसब तऽ दलित समुदायसँ बिलोंग करै छियै ने, तऽ हमरा सबके एकेटा शोषित पीड़ित जनता सबके अधिकारके उपलब्धि केना हेतै। हमरा सबके कार्यकालमे जेना हमसब 54टा घर सिंगर जोड़ा नहि बनेलियै, ओ सरकारेसँ लॉबिंग कऽ के सब क्षेत्रमे गेल रहै बराबर बराबर। 7टा क्षेत्र रहै, 4टा क्षेत्र रहै, 8 गो क्षेत्र छै प्रदेश सभाके। 8 क्षेत्रमे हमरा सबके ओना 64 गो क्षेत्र रहै प्रदेश सभाके, 8 जिलामे लगा कऽ, तऽ अपनेके सब क्षेत्रमे सब जिलामे बजट बराबर बराबर गेल छै। किएक अथीके ई जनता आवासवला, जेना निधि भवनवला सभके हमरा सभके क्षेत्रमे जेना बाँट फाँट भेलै तऽ प्रत्यक्षवला सभके बेसी भेटलै, समानुपातीवला सभके कम भेटलै। तऽ संजोगसँ हमरे पार्टीके मंत्री जी रहथिन ओ, तऽ ऊ के काम कनि कराबऽ फायदा भऽ गेलै, फायदा भऽ गेलै जे अपना क्षेत्रमे विकास तिकास लऽ गेलियै। लेकिन लेकिन दलित समुदाय से जी। किछु काज केलियै। आब जे अपने जाहि हिसाबसँ चाहबै से नहि भेलै। आब किछुके 2 गो 4 गो के भेलै। खास कऽ कऽ हमरा सबके अखन मुसहरीमे डोम सब छै, महरा छै, ततमा छै। अहाँ तऽ खाली दलितेके बात करै छी, समग्र बात केला नहि करऽ चाहै छी? एना है, हम तऽ दलित के प्रतिनिधि छियै ने। दलित केना प्रतिनिधि? सांसद भऽ गेली तऽ सबके भए हम कहै छी ने अपनेके, पहिले दलित छियै, ओहिके बाद सांसद तऽ छिते छियै, तऽ समग्रमे केलियै। आरो जनताके लागि समुदाय भवन सब बना देलियै। जाहिठाम हेल्थ पोस्ट नहि रहै, ओहिठाम पहल कऽ कऽ उ सब करबेलियै। अच्छा, हमरा एकटा जिज्ञासा है। अहाँ तऽ 5 साल सांसद रहलियै, अनुभवो भऽ गेल। आ फेर जे कंटिन्यू जे कऽ देने रहितै पार्टी, तखन तऽ आओर लॉबिंग कऽ सकैत देखल छलियै। जाओ, जाबे अनुभव भेलै भेलै, ताबे तऽ हमसब खतमे हटे गेलियै। मतलब तऽ ई दलित संगे, खास कऽ महिला सब संगे ई बेसी समस्या होइ छै, नहि ई बुझाइया? समस्या छै, लेकिन बूझऽ लगै है तऽ सब पार्टीमे देखलियै। इहेटा हमरे पार्टीमे नहि, हमरा सबके तऽ एक अपने अगाडि कहने छलै, लेनी देनीके बात सेहो होइ छै। लेकिन हमरा सब संगे, व्यक्तिगत हमरा संगे, आब दोसर संगे की भेलै होइ छै हम नहि कहब, लेकिन हम दूटा दलित रही भेल ओहि टाइममे प्रदेश सभामे आ एकटा राष्ट्रीय सभामे, एकटा प्रतिनिधि सभामे। तऽ चारू दलित से हमसब छलफल केलियै, तऽ ओसब कहलकै, नहि, हमरा से पैसा नहि लेने है। हमरा से खुदे नहि लेने है। हमरा कहियो नहि कहलक से अहाँके एते पैसा तीरऽ पड़त, अहाँके सांसद बनायब। हम एकेटा शब्द कहलियै, अध्यक्ष जी रहै चाहे कोइ रहै, हुनका कहलियै कि हम काज कयने छी, तऽ काजके मूल्यांकन से हमरा देत सांसद तऽ ठीक छै, आ नहि देत तऽ कोनो बात नहि तऽ छै। मूल्यांकन एना की भेलै? पार्टी मूल्यांकन केलकै तऽ हमरा आइ प्रदेश सभामे देलकै जी, आ सांसद। दोबारा मूल्यांकन केलकै ताहिमे ठीके छै। आब हमरा सन सन बहुते दलित समुदाय से लागल रहै, केकरा सबके देलकै, हुनको सएह ने? सबके अवसर भेटलै, जी, जी, जी। हुनका सबके रखल। मने अहाँके कोनो गिला शिकवा नहि अइ? नहि, हमरा कोनो अच्छा, गिला शिकवा नहि। ठीक छै, गिला शिकवा नहि छै। एक बेर अहाँके देलकै, फेर दोबारा देलकै, फेर ओ जे हम काज करबै पार्टीमे तऽ फेर दोहरेतै, भऽ सकैए फेर दोहरतै। आ पार्टी मूल्यांकन करतै जे काज केहन कयने छै। हमरा कार्यकालमे हम रहियै दलित समुदाय से सांसद, तऽ पार्टीके लागि, जनताके लागि, दलित समुदायके लागि, मधेसी जनताके लागि की केलियै, केहन काज केने छी, तऽ उहे जनता, उहे पार्टी फेर मूल्यांकन करतै। रमिता जी, अहाँ तऽ बड़ा पढ़ल लिखल सेहो महिला छियै। अहाँके की अनुभव कहैए? तऽ सर्वसाधारणके हैसियतसँ कहै छी, अहाँ की कहै छी जे एक बेर अवसर दऽ देलक, ओ फेर पुरुषमे लागू नहि होइ छै, ओ चलाक पुरुष सबमे लागू नहि होइ छै। महिला सबके एक बेर दऽ देलक जगह, आ फेर जे छै से ओकरा अहाँके बड्ड संघर्ष करबै छै महिलाके तुलनात्मक रूप। बात कहऽके लेल एकटा बात भेलै, आ संघर्ष कनि बेसी करबै छै। देखियौ, अवसर दे देलकै। सबसे पहिले महिला सबके एकटा इहो चीज देखे पड़तै। हमरा अपन अनुभव, एक चोटी अहाँके कोनो माध्यमसँ अवसर मिले, या तऽ अहाँ ठीक है, कते महिला सब अभी आयल है, श्रीमान राजनीति करैत रहे, ओहि माध्यमसँ आयल, एहिके माध्यमसँ अपनेके अवसर मिले। लेकिन अवसर पयलाके बाद अपने काज करे पड़लै। तऽ जे महिला काज करै छै बढ़िआँ जाकि, हुनकर मूल्यांकन फिरसँ दोबारा होइ छै। आ जे अपन पद पा लेलकै, एगो ओहने हमरा अवसर मिललै आ 5 बरस कमा देलकै, तऽ तकरा आरक्षणे जकाँ अपन भऽ गेलै, अपनेके पुरा देलकै। ओहि लेल अहाँ अवसर पयली तऽ अवसर अनुसार काम करे पड़तै। आ जहाँ तक हमरा बात है, तऽ हमर एकटा मतलब अभी हम राजनीतिकमे एलियै, लेकिन एहिसँ पहिले भी हम एगो स्वास्थ्य लाइनसँ जुड़ल, हम प्रादेशिक अस्पतालमे नर्सिंग जॉब हम 9 वर्ष तक कयने रहलियै। लेकिन हमर जब से मतलब हमर बुद्धि भेलै, अपना बुद्धि सम्हाली, तऽ एगो लक्ष्य जे होइ छै ने अपना मानवके, मनुष्यके, कि हम आगामी की करब कहिके, हमर एगो लक्ष्य रहै सबसे शुरूमे सेवा। सेवा ई राजनीतिके माध्यमसँ हम सेवा करब से मात्र नहि, हम एगो नर्स बनब आओर जनताके सेवा करब से हमर लक्ष्य रहै। हम ओहि लक्ष्य बमोजी हम नर्सिंग पढ़ली। हमर नर्सिंग पढ़ाइके अपनेके हम अपने गेल कि हमर बहुत मतलब बीचमे के कहानी छै। हम बहुत दिक्कत से भी हम पढ़ली, पढ़िके हम नर्सिंग मार्फतसँ सेवा कैली। सेवा कयलाके बादमे ई जे राजनीतिकमे अनाइ कहबै, तऽ हम नर्सिंग पेशासँ हम उप प्रमुखमे अयली। उप प्रमुखके अयलाके बादमे एगो हम अवसर पैली। हमरो श्रीमान पहिले राजनीतिकमे रहै, तऽ हम नर्सिंग पेशासँ हम अवसर पैली। लेकिन ओहि 5 वर्षके अवसरमे हम अपन क्षमतासँ क्षमता हमरा एगो सेवाके भाव क्षमता पहिले सिद्ध केली। एकदम क्षमता, मतलब सेवाके भाव पहिले रहै नर्सिंग पेशासँ, लेकिन हम जब राजनीतिकमे अयली तऽ इहे एगो सेवेके भाव है, तऽ लगभग हमरा सेवाके माध्यममे ही हम प्रवेश कैली। तऽ ओहिसँ हम आब एहिमे प्रवेश कयली तऽ एहिमे हम जनताके काम केना करबै, जनताके हरेक दुःख सुखमे हम केना साथ देबै, ओहि अपन क्षमता देखाके काम कयली। ओकरे मार्फत हम आइ ओकर मूल्यांकन कऽ के आइ हम प्रदेश सभामे अयली। एहि प्रदेशके समस्या अहाँ की देख रहल छी? ई प्रदेशके सबसँ बड़का समस्या तऽ अखनो अपना सबके देशेके समस्या बुझियौ ने, ई जे छै लागू औषध। एहिमे जे अपना सबके देशके युवा सब पूरा ग्रसित भए गेल छै। आ दोसर बात छै ई सीमा क्षेत्रके मात्रे कि आगाँ जाकऽ सेहो ओकरो सबके इहे हाल छै? पूरा देशे भरिके। समस्या इहे छै युवा सबके जे कहै छै। लेकिन अपना सब लग समस्या छै, जतऽसँ कीन कऽ अनै छै बॉर्डर साइड, ओकरा सबके समस्ये नहि छै। ओकरो सबके समस्या छै ने। तऽ जेना अपना देशसँ जे ई कथी कहै छै जे दारू सब छै ने, ओ सब सप्लाई होइ छै, तऽ ओहो सब तऽ ओकरो सबके बिजनेस छै ने। तऽ ताहि दुआरे बिजनेस मने अपना सब दारू दै छियै, उम्हरसँ लागू औषध, लागू औषध दै छै सरकार। सरकार देश देश। अच्छा, एहिके लेल संसदमे अपने आवाज नहि उठबै छियै? आवाज एकदम उठबै छी आओर आउदो दिनमे भी उठेबै। एकटा सांसद तऽ कहै छलखिन हेँ जे आइके CIC के बैठकमे जे अहाँके जे ओ बनबैए तकरा मृत्युदण्डके जे छै से सजाय बनाबऽके चाही। अहाँ की कहै छियै? जी नहि, हम तऽ से नहि कहबै। अपन अपन धारणा रखैके बात छै। रहि गेलै, हम तऽ से नहि ने कहबै मृत्यु दण्डके, तऽ ओ अपना सबके देशमे कानूने नहि छै तऽ कतऽसँ बनेतै? आ फेर की छै, ओ तऽ इंडियासँ अनै छै, ओ तऽ फैक्ट्री तऽ इंडियामे छै। जी, फैक्ट्री तऽ इंडियामे छै, तऽ दुनू देशके समझौतामे बन्द करऽ पड़लै, से समझौता कायम करऽ पड़लै ने। इहो देशसँ बन्द करऽ पड़लै, ओहो देशसँ बन्द करऽ पड़लै से। आ अहाँके की लागि रहल अइ रमिता जी, एहि प्रदेशके मूल समस्या की छै? एहि प्रदेशके मूल समस्या ओना तऽ ई प्रदेशे समस्येमे छै। हम कहै छी ई प्रदेश, मधेश प्रदेश एक शिक्षामे हइ, स्वास्थ्यमे हइ, वा लागू हरेक चीजमे हइ, लेकिन मूल समस्या एगो विकासके आधार होइ छै युवा। युवा एगो भविष्य छै। युवा यदि ठीक नहि रहतै, ताहि लेल शिक्षाके सुधार करतै ई लागू औषधसँ जे हमरा सबके जे युवा जे बिगड़ल अइ, एहिके लेल हमरा सबके सबसँ पहिले हम संसदमे भी आवाज उठेने छी कि एगो सुधार केन्द्र हमरा सबके बच्चा सबके मतलब सुधारैके लेल एगो सुधार केन्द्रके व्यवस्था, आओर सुधार केन्द्र एहि तरीकासँ रहय पड़तै कि ओहिमे शिक्षा, संस्कार आओर हमरा सबके जे काम काज छै ओहि सबके ट्रेनिंग दऽ के बच्चाके बनाके बाहर निकाले पड़लै। तेहन यदि व्यवस्था रहतै तऽ परिवर्तन होतै से। दर्शकवृन्द, आश्चर्य लागत जे माता सब जे छै ओकरा अपनो समस्यासँ बेसी, महिलो समस्यासँ बेसी लागू औषधके समस्या बुझाइ छै, युवा सबके समस्या बुझा रहल छै। तऽ ई कहि सकै छियै जे कतबो भले ही जे महिला पुरुषके बात होइ, मातासँ जखन अबै छै तखन ओ अपना धियापुताके, अपना सन्तानके, समाजके सबसँ पहिने युवेके लेल ओ सब बेसी देखा रहल छै। आ ओ बाहेकोके कोनो समस्या छै रमिता जी? बाहरके बाहेक समस्या हमरा सबके देखियौ, सबसँ पहिले हमसब कृषि पर आधारित छी। आधुनिकरण कृषि खेती होइ चाही। हमरा सबके जते मतलब काज छै ने, हमसब गलत तरीका से देखै छी। हमरा सबके जेना कृषि भेलै, जते ई नीचा काम होइ ने, ओहि हरेक कामके पुरस्कार मिले पड़लै, ओहि कामके पुरस्कृत जे मने जे काज करै छै तकरा सबके प्रोत्साहन करऽ पड़लै एकदम। तऽ हमरा सबके ओ पुरस्कृत नहि भेलाके हमसब हरेक पार्टमे काम छुटिया रहल छी। गाय भैंसी पालन करैके तऽ छोट काज छै, कुर्सी पर बैठल छी तऽ बड़का काज छै, किसानगिरी करै छी तऽ ओ छोट काज छै। हमरा सबके जातीय भी अनुसार से जे पहिले काम सब जे छुटियाल हइ, तिनका सबके जे काम, तऽ काम सबके हमसब गलत नजर से, कोनो काम छोटा बड़े, हरेक काम अपना अपना जगह पर बड़का छै, हरेक कामके पुरस्कृत आ फेर की छै, एक एक के बगैर दोसर के बनियो नहि सकैए समाज। हरेक कामके सम्मानित होइ पड़लै तऽ सब आदमी अपन अपन काम करतै तऽ ऑलरेडी विकास हो जेतै। भाग्यश्री जी, महिलाके की समस्या अहाँ देख रहल छी? ठीक छै, युवाके समस्या तऽ अहाँ उठेलियै, अहाँ एकटा माय छियै, अहाँ समाजके माय छियै, तऽ अहाँ जे छै से ई बात उठेलियै। ओ बाहेकोके महिलाके की समस्या देख रहल छी? महिलाके तऽ सबसँ बेसी समस्या ई देखा रहल छै कि अखुन जे जे महिला सब छै ने, जे कम उमेरमे बियाह होनाइ आ तकर बाद लड़की बच्चा नहि चाही, रहि गेलै बेटी नहि चाही, फेर पुतोहु सबके चाही, श्रीमती सबके चाही, से समस्या एकदम जल्दो बल्दो अवस्थामे अखुन देख रहल छी। लेकिन लोक तऽ कहि रहल छै जे आब बेटीके संख्या कम भऽ गेलै, बेटे सब उल्टे अहाँके बेटीके ओहिठाम जाइ छै जे हमरा पुतोहु चाही। एहन एहन स्थिति सेहो आबऽ लागल छै ने? एहन स्थिति आबऽ लागल छै तऽ ओहिके लागि रोकऽ पड़तै। हमसब लागले छियै। अशिक्षा जब तलिक नहि हटतै, शिक्षाके क्षेत्रमे जब तलिक नहि सुधार होतै, तब तलिक ई काण्ड नहि रुकैवला छै। रहि गेलै, हमसब महिला बाल बालिका समितिके मार्फत विभिन्न निकायमे भी भ्रमण करै छी, जेना मानव सेवा आश्रम, तकर बाद वृद्धाश्रम सबमे भी भ्रमण केलियै। रहि गेलै, आ वएह समस्या सब अखन देखा पड़ि देखऽ पड़ि रहल छै। आ अपनेके की कहबै, अपनेके तऽ खास कऽ मूल समस्या चमेली दास जी, अहाँके की बुझा रहल अइ? हमरा तऽ सबसँ बेसी मूल समस्या ई अखन जे ड्रग्स रक्सीमे जे युवा सबके सबसँ बड़का समस्या मने बेरोजगार, ई एखन सबसँ बेसी समस्या अहाँ सबके नजरमे इहे बुझा रहल अइ? बेरोजगारके समस्या छै। बेरोजगार। हमरा नजरमे बेरोजगार छै। जेना इसकुल सबमे हमरा सबके कार्यकालमे किछु रहै व्यवस्थापन, आब अखन केना छै से नहि ओना, लेकिन सबसँ बड़का सरकारके व्यवस्थापन रोजगार पर करय पड़तै। युवाके, विद्यार्थीके हरेक निकायसँ जेना पढ़ाइए होइ छै तऽ जकरा जाहिमे इंट्रेस्ट है ओहन तरीकासँ इसकुले कालसँ सिखेतै तऽ बढ़िआँ रहतै, बेरोजगारी समस्या भी कम होतै आ काम मने अपने कहबै जे प्राविधिक टाइपके बड़े शुरुएसँ अहाँके रोजगारी मूलक पढ़ाइ करऽ पड़तै से अपने कहब? जी, एना जेना आब कोइ डॉक्टरेमे इंट्रेस्ट छथिन तऽ हुनका उहे कयल जाय, कोइ कृषिमे छै तऽ हुनका ओ कयल जाय, लेकिन रोजगारके व्यवस्थापन जब तक ले नहि हेतै तब खाली दिमाग लोकके रहै है चलैत, बैसल है भरि दिन, सुतल है तऽ भरि ताहि दुआरे जे छै ड्रग्स वगैरह सबसँ पर लोक अथी ताहि जा रहल छै। दुआरे अखन ई सबसँ बड़का समस्या जे भऽ रहल छै, ककरो जवान बेटा छै ओ रक्सी खा कऽ, टेबलेट खा कऽ, सुइया लऽ कऽ बर्बाद भऽ रहल छै। आ मतारि बाप तऽ एतेटा से पोसिके जवान कऽ देलकै, आ एखन भरखरे हमरे गाँव पहिलकामे एगो मुस्लिम समुदायके लड़का कते रक्सी खयने रहै, की खयने रहै, ड्रग की गोटी, आब दुर्घटना भऽ जाइ छै। मोटरसाइकिल एते स्पीडमे चलबै छै से बुझाइ छै उड़ाइए देलकै। सबके मूल समस्या छै अपनेके बेरोजगार। बेरोजगार। सुन्दर दीक्षित जी, तपाईँलाई के लागिरहेको छ यो प्रदेशमा मूल समस्या के तपाईँ देखिरहनु भएको छ? यो प्रदेशको मूल समस्या जस्तै अघि मान्यजीहरूले भन्नुभयो, यहाँको सबैभन्दा मूल समस्या भनेको गरिबी, त्यसपछि बेरोजगारी, त्यसपछि यो दहेज प्रथा र अर्को भनेको नागरिकता। दहेज त सकिसक्यो नि, अब छोरीको लागि त केटाहरूको चाहिँ खोजी भइरहन्छ नि। त्यस्तो केही पनि छैन, बाहिर देख्ने कुरो तथ्याङ्कमा भन्ने कुरो होला, बाहिर सुन्ने भाषण गर्ने कुरो हो, तर म अहिले पनि हेर्छु हामीतिर मोटरसाइकल नदिकनै बिहा हुँदैन है। त्यसकारण चाहिँ म के भन्न चाहन्छु भने यो प्रदेशमा त्यसपछि अर्को समस्या भनेको कृषिमा छ। खेती गर्ने बेलामा मलखाद हुँदैन, सिँचाइ हुँदैन। त्यसकारण यो प्रदेशमा नागरिकताको समस्या छ र हामीले सङ्कल्प प्रस्तावै पारित गरेका थियौँ योभन्दा पहिलेको संसदमा। त्यसकारण यो प्रदेशको यी समस्याहरूलाई समाधान गरियो भने सबैभन्दा सुन्दर र सबैभन्दा सम्पन्न प्रदेश हुने भनेको यही प्रदेश हो। माताहरूले त लागु औषधका कुरा गर्यो, त्यो पनि हो। पिताले त केही कुरा गरेन नि। त्यो पनि हो, बेरोजगारीसँग जोडौँ न त्यसलाई। बेरोजगारी भएको हुनाले मान्छे चाहिँ अब काम पाउँदैन, काम नभएपछि विभिन्न कुलतहरूमा फँसेको छ, खाली दिमाग शैतानको घर भन्छ नि। त्यसकारण अर्को बालविवाहको मैले किन कुरा गरौँ भने अहिले अधिकांश हेर्नुहोस् कम उमेरका जोडीहरू थुनामा छन्, केटाहरू लभ म्यारेज गर्छन्, खुसीले बिहा गर्छन् दुइटै पक्षकोले, तर केटाहरू थुनामा छन् किनभने हाम्रो कानुनले 20 वर्षभन्दा अगाडि बिहा गर्ने अनुमति दिँदैन अनि सिधै बनाइदिएको छ रेपमा जाने। त यी समस्याहरू प्रदेशमा छन् र यो जुन लागु औषधको समस्या हो त्यो सँगसँगै जोडिएर आएको यो पनि विकराल छ। अनि प्रशासनिक रूपमा हामी खालि जनचेतना गरिरहेको छौँ सीमा क्षेत्रमा, किनकि आउने कुन ठाउँ हो त्यो त सबैलाई थाहा छ। बोर्डर साइडका 10-20 पसलहरूलाई एउटा जिल्लाको 10वटा पसल इन्डियातिर यदि बोर्डरलाई हामीले टाइट गर्न सक्यौँ, सीमा बैठक भइरहन्छन्, त्यो सीमा बैठकहरूमा मात्रै हामीले त्यो 10वटा पसललाई बन्द गरिदियो भने त्यो त धेरै हदसम्म समस्या समाधान हुन सक्छ नि। होइन, राज्यले चाह्यो, सरकारले चाह्यो भने नहुने कुरा केही पनि छैन। यसको लागि दुईवटा काम गर्नुपर्छ। एउटा चाहिँ प्रशासनिक रूपमा चाहिँ कडा कानुन बनाएर कारवाही गर्ने, यसलाई नियन्त्रण गर्ने। अर्को स्वयं सेवनकर्ताहरूलाई चाहिँ चेतनामूलक तरिकाले म खाँदै खाँदिनँ भन्ने। इक्जाम्पलका लागि हजुरको घरको छेउमा यदि चाहिँ रक्सी पसल छ, तपाईँ जानुहुन्न भने त्यो उठेर आउँदैन, तर तपाईँ खान छोड्नुहुन्न भने खोजेर जहाँ पनि गएर खाएर आउनुहुन्छ जस्तो। यसकारण चाहिँ एउटा चेतना दिनु पर्यो, अर्को प्रशासनिक रूपले कडा कानुन बनाएर यसलाई नियन्त्रण गर्नु पर्यो। चमेलीजी, अहाँ त कहली कि जे प्रशासन त मिलले रहै छै, अपने किछु बजै छलियै अस्थिरेसँ। जी, एना छै, अब प्रशासन चाहे तऽ दूध के दूध आ पानि के पानि छुटिया सके, कैला हुनका सबके ओहि किसिमके तालीमे देल रहै छै। तऽ प्रशासन कैला नहि चाहै छै? तऽ उहे तऽ आब कैला नहि चाहै छै। आब ओहिठाम तऽ आब देखियौ प्रशासनके आब कनि मनि धऽ देलक गोजीमे आ ओ निकलि गेल अपन। तऽ एहि सब पर तऽ ओहिके लेल सांसद जी सब छथिन, ई सब जे छै कड़ा कानून बनाथिन, ओ प्रशासन के कड़ा कार्रवाई कयल जाय। इनके सब ई सब तऽ करबे करथिन, इनका सबके दायित्व छै कि प्रदेशमे कोनो दुर्घटना होइ छै तऽ ओहिपर केना रोकथाम होतै, ई सब तऽ कहबे करथिन। लेकिन अखनके सांसदके सी डी ओ आ चाहे प्रहरी कते टेरै छै, तऽ प्रदेशके हाथमे न पुलिस छै, न प्रशासन छै, न एउटा कर्मचारी छै। मुख्यमंत्री छथिन लेकिन एकटा पियूनोके सरुआ कऽ सकैए? तऽ पियूनके सरुआ, पियूनके सरुआ के करै छै? तऽ ओ संघीय सरकार करै छथिन। हँ, संघीय सरकार आब पैसा लऽ लऽ के कहै छै कि जे एहि मंत्रालय के ओहि मंत्रालय, ओहि अथीके हाकिमके ओहि हाकिमके। ओ नहि छै, एना छै प्रदेशमे अखन तक ला अथी प्रहरी छैहे ने, एकटा पुलिसो नहि। खाली प्रहरी नहि छै ने, जे छै तकरा तऽ हम काज नहि कऽ नहि, नहि, पैसे से करै छै, ओहि से हम नहि कहबै। अखन तक ला इनका भूते पूरे सरुआ नहि भऽ सकै, ऊपरे से छै अखन संघीय सरकार। समाचार सबमे तऽ अबैत रहै छै, कर्मचारिए सब कहै छै हमरा एते पैसा लेलक तऽ हमरा एहिठाम सरुआ कऽ देलक। देखल जाओ, आब कर्मचारी सब की कहै छै से हमरा नहि बुझल है, लेकिन हमरा सबके जे बुझल है अखन तक ला किछु समायोजनमे किछु प्रदेशमे है रोजने हुनका सबके छै किछु कर्मचारी एहिठाम, जेना प्रदेशे सभाके सचिवालयमे छै तऽ सचिव मेन तऽ मुख्य सचिव होइ छै ने, तऽ मुख्य सचिव कतऽ से छै, के किनका छै, मंत्री किनकर लए छै, तऽ पैसा तऽ ओ सब लै छथिन ने। आ ई अहाँके जनप्रतिनिधि सब, ई मंत्री फंत्री सब किछु नहि लै छै? जनप्रतिनिधि लै छै तऽ जनप्रतिनिधिके तऽ ओ केकरा मार्फत लै छै? जनप्रतिनिधि डायरेक्ट तऽ नहि लैत होतै, ओ तऽ कर्मचारिएके मार्फत लैत होतै। मने बचावमे चमेली जी एकदम बचावमे लागल छथिन, स्वाभाविक छै, ई सब मधेश आंदोलनसँ जुड़ल व्यक्ति छथिन तऽ लागल छै। अन्तमे भाग्यश्री जी अहाँ की कहबै अन्तमे, अब समग्रके बात यदि कयल जाय प्रदेशके विकास आओर बात सबके लऽ कऽ अन्तमे अहाँ की कहबै? अन्तमे हम इएह कहै लए चाहबै कि अपना सबके प्रदेशमे शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार सब चीजमे लागऽ पड़लै आओर एक रूपसँ जाय पड़लै, इएह कहै लए सबके प्रदेश शिक्षा, स्वास्थ्य सबमे रोजगारी सबके लेल काज करऽ पड़लै, कृषिके काज कृषिमे करऽ भी। पड़लै, ई के करतै? प्रदेश सरकारके करऽ पड़लै। एहिमे हमसब लगातार आवाज उठबे करबै, लेकिन जे सहयोग हमरा सबसँ हेतै ओ करिते रहबै। सतीश सिंहके नेतृत्व केहन लागि रहल अइ? बहुते बढ़िआँ लागि रहल अइ। बढ़िआँ छै जी, बढ़िआँ काज कऽ रहल छै। हम तऽ देखै छी एकदम साइकिल पर 100 घूमैत 100 रहल, बढ़िआँ छै। हमसब तऽ देखै छी साइकिल पर अहिना जनकपुरमे घूमैत रहै छथिन। अहाँ जे जे ई पूछि रहल छी विपक्षी, अहाँ जे ई पूछि रहलियै ने सतीश सिंहके सरकारमे छी हमसब, तऽ बढ़िआँ लागि रहल छै। अच्छा, हमरा सब बढ़िआँ छै सतीश सिंहके सरकार। अच्छा, अपनेके की अनुभव कहि रहल अइ जे ई सरकार ठीके ठीके कऽ रहल छै? न, हमर अनुभव कहि रहल कि अभी तऽ भरखरके सरकार है, बनबे केलखिन हँ, हुनकर मतलब कार्यकाल शुरुआते भेल है, तऽ कोनो चीजके मतलब विकासके एते जल्दी मूल्यांकन नहि होइ छै। एक आओर हम समग्रमे हम की करय चाहै छी, हमसब बहुत विकास कयली, रोड होइ, सड़क होइ, बाट होइ, शिक्षा, स्वास्थ्य हरेक करै, लेकिन आब हमरा सबके एगो चीज रहि गेल छै, केतनो हमसब विकास करबै तऽ मानवके संस्कृतिके विकास नहि करबै, मानवके संस्कारके विकास नहि करबै आओर हम अपना समाजके विकास नहि करबै तऽ हमसब कोनो विकासके कल्पना भी नहि करि सकै छी। ताहि लेल हमरा सबके सर्वप्रथम हमसब मानव अपने आपमे अपने छी आओर एगो राजनीतिक पक्षसँ छी, हम मानवके सुधार आओर समाजके सुधार होतै तऽ सब विकास ऑलरेडी होइ छै। ताहिसँ हमरा सबके एगो मानव आओर समाज शुरुएसँ कहि रहल छथिन जे संस्कारके विकासके बात कऽ रहल छथिन। ई रोड नालासँ बेसी एखन आब जरूरी भऽ गेल छै संस्कारके विकास कारण, नहि तऽ ओ रोड नाला दे रही ओहिना रहि जेतै, लोके नहि रहतै तऽ रोड नाला कतऽसँ हेतै, सएह कहब छै अपनेके? एकदम एकदम ओहे छै। जी पहिला चमेली जी, अन्तमे अहाँ की कहबै जे ई मॉडल खबरके माध्यमसँ की कहऽ चाहै छी? देखल जाओ, अपने तऽ हमरासँ पुछलियै कि अपने सरकारके विपक्ष अथी बचावमे छी, लेकिन हम ई नहि कहि रहल छियै हम अन्यायके विपक्षमे कखन तो नहि छियै, न्याय भेटै सब लोकके से विपक्षमे छियै। कार्रवाई करऽ चाही, अख्तियार रहै छै ऊपरेसँ आयल, जे आदमी गलत कयने रहै छै हुनका तुरंत प्रोत्साहन भेटै छै, ऊँच कोटिमे चलि जाइ छै, आ जे आदमी गलत नहि कयने रहै है हुनका नीच कोटिमे राखि दै है, हुनका पर कार्रवाई भऽ जाइ है, थुनुआ भऽ जाइ है। ए, मने ई सब मने जे काज नहि करै छै तकरो कार्रवाई हँ, कऽ दै छै। एकटा मेन चीज की छै, अहाँके जे चीज निष्पक्ष होइ चाही से चीज सबमे पार्टीगत छै। अपना आदमीके अख्तियारमे भरना कऽ लेलक, अपना आदमीके जेना कोनो प्रमुख दलमे अथीमे फैसला होइ छै, अदालत तक ला न्याय सही नहि भेट रहल है आदमीके। ई बात सब अहाँके के कहि दैए? ई बात सब, ई बात सब केना के कहि दैए? पार्टी के बैठक सब में इहे बात सब होइ छै की? पार्टी के बैठक में नहि होइ छै। अच्छा। पार्टी के बैठक में अपने कहै छी इहे बात सब होइ छै। जेना अहाँके समाचार माध्यम से हमसब बहुत कुछ सुनै छियै ने, आ भोगि रहल छी हमसब, से कहि रहल छी। पार्टीके अन्तमा के भन्नुहुन्छ सुन्दर सर? म अन्तमा के भन्न चाहन्छु भने यो मधेस प्रदेश अन्नको भण्डार हो, कृषिको प्रदेश हो र यो प्रदेशमा सरकारले काम राम्रै गरिरहेको छ। र अझ सुझावको रूपमा के दिन चाहन्छु भने भौतिक विकासभन्दा बेरोजगार अन्त्य गर्ने, उत्पादन गर्ने र यहीँ युवाहरूलाई यहीँ रोक्ने र उत्पादन गर्ने र कृषिलाई चाहिँ जोड दिने खालको विकासमा बढी ध्यान दिनु पर्यो सरकारले। यो क्रङ्किटको जुन विकास बढी भइरहेछ यसलाई अलिक सन्तुलन गर्नु पर्यो, उत्पादनमुखी विकास गर्नु पर्यो। दर्शकवृन्द, बड़ा इनर्जेटिक व्यक्ति सबसँगे भेट भेल आ सांसद छै ताहि दुआरे कहै छी से बात नहि, ईसब जे मूल बात उठेलखिन हेँ मात्र महिलाके समस्या नहि, ईसब अहाँके मूल समस्या जे छै एखन अहाँके पक्के घर घरमे समस्याके रूपमे आगाँ बढ़ि गेल छै। लागू औषधके लागू औषध रोकबाक लेल एकदम सक्रिय रूपसँ लागऽ पड़तै तेहन बात कहलखिन हेँ। एहि सङ्गे सङ्गे कृषि, स्वास्थ्य, शिक्षा सहितके विषयपर सेहो ईसब अहाँके मूल बात सब रखलखिन हेँ। एकरा समाधानके बात सेहो ईसब कहलखिन हेँ जे सांसदके माध्यमसँ सेहो कानून बनक चाही आ कार्यान्वयन सेहो होबक चाही। दुनू बातके हिनकर सबके जिस्ट छलैए, हिनकर सबके विचार छलैए। मॉडल खबरमे अपने चारू गोटे बहुत अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल चारू गोटेके बहुत बहुत धन्यवाद। संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।